अरे साथी अजूबा ई दुनिया में आठ में अपन जोरी टिंग। अरे साथी अजूबा ई दुनिया में आठ में अपन जोरी, अरे टुटलो से नहीं टूटते ई त चुनालाल झुनालाल के जोरी। हो हो पार्टनर। हाँ पार्टनर। अरे खेती के आय कोन बना दलिए बढ़िया जगह, आ जते दूर में बिया छिटबै ओते दूर बढ़िया से टाइमो दलिए। हमू पार्टनर एकदम तान के आ बिया गिरेबे एकदम ढंग से एकदम। उएह तऽ हमहूँ सोचै छियै कनि आओर कहियो पानि भऽ जेतै, हलगर भऽ जेतै तऽ उएह पर बिया छीट देबै, आ तकर बाद धान हेतै ने, जब बिया उपजि जेतै तकर बाद रोपि देबै कादो कऽ के खेती। ए पार्टनर, बढ़िया रहतै। पता के नहि हेतै तऽ अछाड़ि देबै, बियो ने पछता होइ छै। से तऽ सही बात कहलियै पार्टनर, लेकिन पानिओ बुनी नहि ने होइ छै, तेहन रौदी भऽ गेलै एकदम, ढेपा सब देखै छै उज्जर उज्जर टक टक ताकै से तऽ छै। तते उज्जर भऽ गेलै एहि से। ढेपा में लोक के ठेस लगतै तऽ बुझियौ मुंह फूटि गेलै। सहिए में छूट जेतै। केना रहै जाइ छी पार्टनर हम घर, अहाँ चलबै घर? ना ना, एगो और जाइ छियै खेत में, बना देबै आड़ि कोनो, ओहो खेत में देख लै छियै कनि। ठीक छै, अहाँ जाउ, हमहूँ जाइ छी घरे। या बरसात बुनी के समय छै, कहले नीक जकाँ कनि टाट ताट लेब लै छी घर द्वार पर, छबर ऊपर चढ़ा के चदरा उदरा। आय खर वाला छलै, खर लऽ के छाड़ल छलै हँ, बारिश बुनी होइत रहै छलै तऽ घर चुबैत रहै छलै, सारा सामान घर में का भीज जाइ छलै हँ, तैं दुआरे घर बना ले नीक जकाँ लेब बुनि लेली हँ। की करू, आँय धनिक मनिक तऽ नहि छी कि कोठा सोफा वाला घर रहत आ सब सामान जेहने के तेहने पड़ल रहत। गरीब दुखिया छी, कहुना कहुना कऽ अपन जिंदगी काटि रहल छी। लाल छा रे रे चुनालाल, चुनालाल रे चुनालाल। की मंगला बाबू, की बात, अपने घर पे नहीं छथिन? कहाँ गेल चुनालाल? ओ काज पर बाहर गेल छथिन अपने। अच्छा, उ ना बाहर गेल है, अहाँ तऽ छी ना? आँय की रुपया उठा लेलिए ब्याज पर आ घर बनावे में लागल छी, आ रुपया कहिया देबै? देखी, जब पैसा तैसा होते तो दऽ देबे ना। से सब कुछो नहीं जाने छी। ढोराई बाबू बजेलक हन, चलू चलू, ढोराई मालिक बजेलक हन। हम केना मौगी मेहर भऽ के जेबै? हमर घर वाला अयतै तऽ जेतै ना। अरे घर वाला नहीं तऽ की भऽ गेल, अहाँ छियै ना? जेबै कि अहाँ के हाथ पकड़ के जबरदस्ती खींच के लऽ जाउ? केहन बात करै छथिन? अरे हम मौगी मेहर जाके की करबै ओतऽ? की करबै तऽ जवाब देबै ढोराई बाबू के। हम की जवाब देबै? हमर घर वाला अयतै तऽ भेज देबै ना। घर वाला नहीं आना तैं तो घर वाला के साथ यहाँ चल चलू। अरे हम की करबै तऽ जाके कहलियै तऽ अहाँ अपन घर वाला के भेज देबै, जे भी बात होतै हुनका से कर लेतै, हमरा से की बात करतै मम्मी? लगे है अहाँ ओना नहीं जेबै, ओना नहीं जेबै। दुनिया के तो हम कहे, हमर हाथ छोड़ो। हाथ कथी छोड़ू? चल। हमर हाथ छोड़ो ना। हाथ की छोड़ू? दुनिया के लोग सब की कहते मम्मी? लोग सब की कहते? हाँ, रुपया ले घर में नहीं लोग सब देखलक जे की कहते नहीं कहते। कह दै छी हाथ छोड़ो हमर। फेर कह देली ना, चुपचाप चलू, मालिक के आदेश है, मालिक जे कहते से हम करबै। अरे चल। हमर हाथ छोड़ो। हाथ हम कथी कहै छोड़ू? छी, चल। हमर हाथ छोड़ो। चल। ठके ठके अच्छा, कहाँ लगा छै? ढोराई मालिक के रुपया रखने है, ढोराई मालिक बदल के हम तता ल दै छी। आय घिचने किया ने जेबै? मालिक के आदेश है, मालिक जे कहे से हम करै छियै। इएह कथी ना, हम कहै छी हमर घर वाला जेतै ना, लेकिन नहीं माने, हमरा घिचने लऽ के जा रहल है, की करियो? घर वाला नहीं तो ओकर ठीका थोड़ी रखने छियै? आँय चल। अरे हमर हाथ छोड़ो। फेर कहै छी ना चले ला। एहन कोई मनसा भेल केना हाथ घिचले घिचले भागल जाइ छै केना मौगिया के जाइ छै, हम कहै लए गाँव घरमे हल्ला कऽ देबै। मालिक, मालिक, गरीब आदमी के किया अहाँ परेशान करे छियै? कते बढ़िया खेत में हम काम करे छलहुँ। अहाँके ओ जे बॉडी गार्ड है मंगला जी, ओ गेलखिन आ मारि पीट के बान्हि के घिसीट के हमरा यहाँ पर लऽ एलखिन। मालिक, दया करू गरीब आदमी पर, दया करियौ। दया की करियौ हम तोरा पर, दया की करियौ? आँय, तू सब तऽ हमरा बर्बाद कऽ के राखि देला, बर्बाद कऽ के। आँय, कते लाख रुपया हम जे इलाका में छिटने छी, लोग के सुद पर जे रुपया देने छी का, लेकिन सब जे है पैसा दिए के नाम नहीं लै है, आ ताहि दुआरे हम जे 25,000 रुपया खर्चा कऽ के तब गुंडा बहाल केली है। हम्म? जब तक जे तोरा सबके बंदूक के गोली नोक नहीं भिराबै हौ तऽ तू सब सुनवाई नहीं लै छै, तें दुआरे हम गुंडा बहाल कऽ के भेजलियौ तोरा सबके पास में। मालिक, एना सुधरे वाला नहीं छी। तें दुआरे तोरा तऽ बान्हि कऽ जे है ततक डेंगौना मारबौ जे सब सूद के पैसा हम सधा लेबौ का हाँ आ मुँह ठामे पड़ल रहि जेतौ। मालिक मारबै ओहि बते मरि जाब तऽ हमर बाल बच्चा बिलट जायत मालिक कुछ दिन के टाइम दिअ केनाहितो कऽ के हम पैसा हम चुका देब अहाँके। कते टाइम दियौ रे, कते? आँय बाज ना सरवा कहीं के। आब टाइम कुछो नहीं भेटे वाला हौ, आब तो सीधा चरसा फरवल होतो चरसा। मालिक ई लिया, ई लिया चुनालाल के कन्या लिया। ओ चुनालाल के कन्या छौ? हाँ। बाप रे बाप, एह जेना बुझल कि सैह कमा के रुपैआ दऽ देलकै, ताहि दुआरे छाड़ मार कऽ के घर झलका लेलक, घर झलका लेलक। आ एतऽ जे सेठ जी के जे ने मुड़ पहुँचलै है ने सुति पहुँचलै है। ए की करना है अहाँ के? मालिक की करना है? हिनकर पैसा मान ली कि ब्याज पर लेने छी, लेकिन हमर घर वाला कमाई छै तब न जाकर देबै, और आइ निकाल तऽ हिनकर पैसा देबे करबै ना। एना घर से उठेना के मतलब की होइ छै? पैसा दैत कहलियै से बात नहीं भेल छल अहाँ से। हम कहली कि अहाँ के पैसा दऽ रहल छी, लेकिन सूद के पैसा जे हमरा टाइम पर मिल जेबाक चाही, लेकिन अहाँ सुनलहुँ आ ताहि दुआरे हमरा गुंडा भेजऽ पड़ल हन। अनक रुपया खर्चा होय कि ना ओकरा तक तनख्वाह दिए में हमरा। मौगी मेहर के घर से एना उठेना कि हिनका ठीक बात लगे छै? लगे छै ठीक बात? तऽ हिनका की करियन हम, आरती उतारियन की? आँय एह उल्टा ले जे पैसा लऽ लियौ आ हिनका आदर सत्कार के साथ जे स्वागत करियौ। आ देखिए, भागल। हमरा जब उठा के घर से लऽ एलखिन हिनकर पैसा मिल गेलन, मिल गेलन पैसा। एतऽ बैठू आके पजरा में, पजरा में बैठू, जब तक से यहाँ के रुपया लऽ के नहीं आयत अहाँके छोड़ नहीं सकै छी। पजरा में बैठू बैठू? हम पजरा में, हिनकर पजरा में किया बैठिए? हमारा प्यार अरे के मालिक मालिक जे कहै हो से करना। बैठ, आ बैठ मास्टर ऊपर। तोर पूरा थी। बैठ ऊपर, चल ऊपर घसक, घसक ऊपर, सर ऊपर कर। मालिक के देखू अहाँ सब ठीक नहीं कर रहल छी ना, जोर जबरदस्ती सब ठीक कथी नहीं कर ठीक कर रहल रहल छी। छै, कथी गलत कर छै, सब सही कर की रहल कऽ छै। रहल छियै की नहीं कऽ रहल छियै तेकरा तोरो कोनो मतलब नहीं। मालिक हाँ छोड़ दिया, जा दिया हमरा, जा दिया, जा दियो तोरा। आय तोरा त शराब पिया पिया का मारबो रे, शराब पिया पिया का। मालिक कहीं। ई गरीब के एते दुर्गति अहाँ किया कह एक रहल पाक छियै? मार। मारे एक पाँच कर करा कर। मालिक बुझियो पैसा लऽ कऽ आ ई सब गुबदी मारने हैं। हम्म? आ एतऽ जे है मालिक छिछरी पतिया दऽ रहल है जे कब सूद पहुंचाता मुड़ पहुंचा। कोन एहन दुर्मत लिखल हमरा? मालिक, मालिक, प्याज में अहाँ ऑर्डर पैसा दिया तऽ ई लेलहुँ। सरवा के गोली मारि दै छियै। अहाँ एक बेर खाली ऑर्डर दऽ दियौ, गोली मारि देबै हम। डायरेक्टे नहीं मारे के रे मंगला, तऽ मालिक। एकरा तरपा तरपा के मारबै, तरपा तरपा के। जेना जे है ब्याज के पैसा जे हम सब लै छियै का जोड़ जोड़ के, जोड़ जोड़ के, तेनाहिते एकरा मालिक। तरपा तरपा के मारबै। अहाँ गेलहुँ ये या हम चलि एलहुँ? चलू, और माटि के कमी है, चलू लेबा पोथी कऽ लै छी दुनू गोटा मिलके। ये सुनै छी मारब बाँहि, एते हम गद्दा करियै आ एको बेर सुनलकै? आँय ये कहाँ छियै? ये घरमे छी? बुझ एहि घरमे कहाँ कोइ? आँय ये एम्हर छी, देख ये उम्हरो नहि है, गेलै तऽ गेलै कतऽ? आँय घर दुआरि के लेपते पोतते कतऽ से कतऽ फरार भऽ जाइ, कोनो पता ही नहीं चले। ये केम्हर गेलू ये चोरा पाटी वाली? ये चोरा ओ भौजी। हाँ चुना लाल बाबा, कहलहुँ कि हमरा कनिया के देखलियै हन? अहाँके कनिया के? हाँ। के दाय के दाय, हाँ ये बौआ देखलू अहाँके कनिया के। देखलियै? तऽ। कहाँ है कनिका देखियौ तऽ। हाँ, घर दुआर में लेबा पोथी करै छलै आ उ छोड़ि के कहाँ चलि गेलै? लेबा पोथी के तऽ छोड़ू बाते, की भेलै? ओ अहाँके कनिया के जे उ ढोरबा के नहि हकन गुंडा? ढोरबा के? हाँ ये ढोरबा मालिक नहि भेलै? हाँ हाँ ढोरबा मालिक। हाँ कहियौ। तऽ ओकरे गुंडा जे छै कनि एगो। हाँ। बंदूक वाला। हाँ। ओहे अहाँके कनिया के लऽ के भागि गेल ह। अरे रो बा, ढोरबा मालिक के जे गुंडा है बंदूक वाला, उ हमरा कनिया के उठा के लऽ के गेलै? हाँ उ उठा के लेने चलि गेल, हमरा रास्ता में तऽ टकरायल छलै बुझलियै। तऽ ओकरा कहलियै, पुछलियै ने तऽ कहलकै कि हमर पैसा रखले है जे नहि देलक है पैसा, तऽ अहाँके माय खटाइ छै तऽ केना पैसा कौड़ी दऽ दै छियै? ये भौजी की कहै छी, हम तऽ मजबूरे हुनका से कर्जा उठेने छलियै। आँय हमरा कनिया के मन खराब भऽ गेल छलै, उएहमे कर्जा उठेलियै। उएह ढोरबा मालिक से लेलियै पाइ। हाँ। आ से देखियौ कनि लसकि गेलियै, हवे कहलकै कनिया कि यौ अखन नहि दियौ पैसा, अखन घरे दुआरि बना लिअ। से घर दुआरिमे लगा देलियै पाइ जे छलै से, आ देखियौ दऽ नहि पेलियै, आ ओहि कारण हमरा कनियाके लऽ कऽ चलि गेलै। तऽ अहाँके सबके तऽ पता है ना जे ओ लगानी जे लगबै छै कनि मनि तऽ ब्याज के साथ पैसा लै छै, असुलै छै, आ नहि दै छै तऽ ओकर कनिया के उठाइए के लऽ के जाइ छै कन। तऽ अहाँ सब एना करबै तब हेतै? बाप रे बाप। जाउ देखू गन कनिया के। सही बात कहलियै भौजी, हमरा अखन के अखन ढोरबा मालिक लग जाय पड़त। हाँ जाउ देखू गन। देखै छियै। हाँ, ठीक हे छै, जाउ। भगवान, कोन कर्म केलहुँ से कर्जा उठा लेलहुँ। आय जाइ छै देखै लए। इन आँखों की मस्ती में मस्तानी हजारों हैं, इन आँखों की मस्ती में। मालिक। हाँ मंगला। ई मौगी के घर वाला अखन तक नहीं आयल हन एकरा छोड़ाबे ले। रे नहीं आयल त की करबिही? आय तै दुआरे न ओकर बहू हमर जे है टंगरी ससार रहले हन, एना ससारे रहतै। एना के सेवा करैत रहू, सेवा करैत रहू। अगला आदेश मालिक। देख अगला आदेश इएह तोरा दऽ रहल छियौ कि तू जे झुआलाल के घर पर जो। झुआलाल के घर पर? हाँ। ओकरा की करे के है? ओकरा सीधे जे वार्निंग दऽ दे के बुझली? हाँ। जाके वार्निंग दऽ आही। हाँ। अगर जे वार्निंग से नहीं समझतै, तू बुझते छी, दोबारा अगर पहुंच गेलियै तो ओकरा बहू के डार्लिंग बना लेबै। ई बात तो हमरा पता है, है मालिक। एक बेर अहाँ दै छियै वार्निंग, आ जब नहीं अहाँ के वार्निंग के बात माने त बना लै छियै डार्लिंग। डार्लिंग। जो जो एक बार खाली दे है झूना लाल के तो वार्निंग दऽ के आ। ठीक छै मालिक, जेहन आदेश अहाँ के। ठीक है जा। ठीक है। मालिक, यो मालिक, अब तो हमरा जा दिया। ए सरबार, ए पैंट में पेशाब कर लेला है? हाँ मालिक, आय। जा रहा पैकल पैंट दोनों बगल पे केते सामने। बदबू दऽ रहल, केते बदबू दऽ रहल है? आय। जो जो तोरा की दिन के मोहलत हम दऽ रहल छियौ, लेकिन जे है टाइम पर पैसा तू पहुंचा दी है, है ना? तो 2 दिन के अंदर अंदर। रस्सी तो खोल दियो। हाँ, तो हमारा आदमी हम है। देखियो हम कहाँ कहाँ नहीं खोजलहुँ अहाँ के, तब जाके हमरा चुनमुनिया भौजी कहलक एना एना बात, एहन दिन एहन राति छै। लेकिन हमरा तऽ हिनकर आदमी उठा के लायल घर से। रुक जा, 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 रुक जा, मालिक से बात जा, करै छी। खोल देतौ। मालिक गोर लगै छी। ओ। कहलहुँ मालिक। चूना लाल। हाँ हाँ। कहलहुँ मालिक। बड़ लेट कऽ देलही तू, की बात? की कहै छी मालिक, खेती गेल छलियै तामै लए, आइ कोन सब बनबै लए, उएह में लेट भऽ गेलै। कहलहुँ मालिक, हमरा से बिन पूछल हमरा कनिया के यहाँ अपना ओतऽ लऽ एलियै, ई ठीक बात नहीं केलियै यहाँ मालिक। देखी तोरा कनिया के हम जे मजबूरन तऽ उठा के लेलियो हन। अरे की सोच के तू वहाँ से कर्जा उठेने रही, की सोच के कहने रही कि मालिक टाइम पर हम ब्याज अहाँ के सहित जे दऽ देब, लेकिन कते समय भऽ गेल? हाँ मालिक, से तऽ हम कहने छलहुँ कि एक एकटा रुपैआ अहाँ के हम दऽ देब, लेकिन की कहै छी मालिक, घर नया बनेलियै ने, उएह में पूरा पैसा उठि गेलै, पैसा रखने छलियै दै लए। ओ घर पहले छलका लेला आय, लेकिन एतऽ पर जे सुइत बोमिया रहन तक चिंता फिक्र नहीं तोरा, चिंता फिक्र नहीं। बात ई छलै मालिक, चार के घर छलै तऽ चुअै छलै, बरसात के महीना आबि गेलै, ताहि दुआरे हम चार के घर हटा के एल्बेस्टर घर पर देलियै, ओहिके चलते पूरा पैसा उठि गेलै मालिक। कहलहुँ मालिक अहाँके हम रुपैआ एक एकटा रुपैआ हम चुका देब। कहिया? कि कहिया चुकेबी तू पैसा रे? किछु दिन के समय दिया मालिक। किछु दिन? हाँ। आय, अरे कते दिन जे तू कहै छै आय मालिक आय मालिक, ओ दिन आइ तक एबे नहीं केलै, आ तू हमरा जे है चुतिया बना रहल छै रे, चुतिया। देखियौ मालिक, एहन कोनो बात नहीं कन, किछु दिन के समय दिया, हम सबटा रुपैआ अहाँके दऽ देब, एकोटा रुपैआ नहीं पचा। राख लगा के जबान घींच लेबो सीधे, लब लब बजबा त सारावा हमें ठगला बैसी रे, हमें ठग बैसी छी ओकरा। नहीं मालिक, हम ठकै नहीं छी मालिक, कहै तऽ छी जनैते कमेबै खटेबै पैसा कौड़ी हेतै हाथ पर, अहाँके हम एक एकटा रुपैआ अहाँके दऽ देब, दऽ देब मालिक, छोड़ि दियौ ने हमरा कनिया के। तोहर बाप हमरा खेत में काम करैत करैत उ बेचारा मरि गेलो। से तऽ सही बात है ना, ताहि दुआरे तोरा हम बकै दै छौ का, है ना? आज दिन के बाद कोनो तरह के दिक्कत होतै तऽ फेर तू देख लिहा। देख लिया तू। नहीं, कोनो तरह के दिक्कत नहीं हेतै, पैसा दऽ देबै, जनैते हाथ पर हेतै पैसा, अहाँके हम 1टा रुपया दऽ देबै। देख, 12 घंटा के मोहलत दऽ रहल छौ तोरा, 12 घंटा के अंदर अंदर हमर सुइद मुइर सबटा पैसा वापस चाही। हाँ। मालिक, एते जल्दी कतऽ से हम व्यवस्था करबै? कोनो छोटा मोटा रकम तऽ नहि छै जे हम कतौ से हम कर्जो पैसा खोइचा मांगि के अहाँके रुपैआ हम दऽ देब। अइ पाई के चलते तू जत्ता जो, नाना के पास जो, दादा के पास जो, चाहे काका के पास जो, चाहे पितिया के पास जो, आ चाहे भीख मांग कटवा लगा, ओहिसे कोनो मतलब नहीं है, लेकिन 12 घंटा के अंदर अंदर हमरा पाई चाही त चाही। ल जाओ बोके, ओके ल जाओ। अहाँ जेहन आदेश दियौ। चलू चलू। सरवा सब मजबूर कऽ दै हमरा, मजबूर कऽ दै है। आय अगर टाइम पर पैसा देते किया हमारा बोका उठा के लबतियै? तें दुआरे गुंडा बहाल केलिए हैं, जब तक ठोटी बहा देते नहीं तब तक ये सुधरते नहीं सब। हाँ। पिया भेलन ठक हरा बारे, हरदम ठकते रहियो, मोर पिया भेलन ठक। रे झुनालाल, कथी कहै छथिन मालिक? कहाँ झुनालाल? नहीं छथिन घरे। नहीं है घरे? ना। कहाँ गेल है? खेते गेल छथिन। खेत गेल है? हाँ। आ रुपैया जे ढोराई बाबू के उठेना कहिया देतो का रुपैया? अभी तक काम काज होइबे नहीं करे छी कन, तो कहाँ से देते? काम काज जे नहीं लगे है तो का ठीका हम रखने छी, ओकर पैसा लेने है तो चुपचाप कहियो पैसा पहुंचा देले। ठीक है, दे देथिन, जब काम काज चलते ना तो हिनकर पैसा दे देबन, थोड़ा ही रख लेबन। हाँ तो मालिक के आदेश है कि पूरा ब्याज के साथ ओकर रुपया पहुंच जाए के चाहिए ओकरा हवेली पर। अगर नहीं पहुंचले तखनी हम चेतावनी दऽ के जा रहल छी, साँझ में ओकरा उठा के लऽ के जेबै, बुझि गेलै ने? आबै छथिन तऽ हम कहि देबै। हाँ तऽ कहि देब अपना घर वाला के। ठीक है। चलै छी। ठीक है। बाप रे बाप, अब कथी करिए? काम काज चलबे नहीं करे है, मालिक से पैसा लागी परेशान परेशान के लिए, कहाँ से मत पैसा लेबे देबे? इने के लेके चल जेती तऽ फेर मालिक मारबो पिटबो करते क, कथी करू? आबै छथिन तऽ कहबै आई हम। कहलहुँ कि मालिक से समय तऽ लऽ लेलियै, कहि तऽ देलियै हुनका कि पैसा दऽ दे, लेकिन जते समय लेने छलियै ओ समयो खत्म भऽ गेल आ हम नहि देखै छियै कि कहीं से कोइ भी पैसा देलक अहाँके, तऽ कोना के मालिक के पैसा देबै? इएह तऽ बात हमरो समझमे नहि आबैए, करी तऽ करी की? केकरा लग नहि गेलहुँ पैंचा खोइचा पैसा मांगै लए, लेकिन कोइ दैएके तैयार नहि छै, कोइ मदद करैके लेल तैयार नहि छै। आ मालिकके हम की जवाब देबै, हमरा किछु समझमे नहि आबै। हम तऽ कहै छी कि जे भी घर गहना छै हमरा पास ओ बेच के मालिक के पैसा दऽ दितियै। घर गहना बेच के? हाँ। केहन बात अहाँ करै छी हैं? अरे घर मंगलसूत्र गहना है, कान मका है, ई सब बेच के दऽ देबै तऽ भऽ जेतै ना, तब तऽ मालिक तंग करऽ नहि एथिन। एहन बात बाजबो नहि करू अहाँ। कहि गया? घर गहना बेर विपरीत के सामान होइ छै हैं, आ ओकरा हम बेच बिकिन के आ हम कर्जा सधाबै लए जाउ हैं? अरे तऽ अखनी अरे 1 एकटा रुपैआ जमा कऽ कऽ तकर बाद ओहो घर गहना अहाँके खरीद। जब अहाँ कमेबै तऽ फेर से घर गहना भऽ जेतै, लेकिन मालिक अते बेइज्जती करै छथिन, बेरी बेरी हमरा उठा कऽ लऽ कऽ चलि जाइ है अपना दरवाजा पर, कहियो तऽ नीक लगै हा? गाँवो घरके लोक सब की सोचतै देखतै तऽ? ताहि दुआरे कहै छी हमर बात मानू ने आ बेच दिनू घर गहना। चुप, मालिक से हम समझ लेबै, मालिक की कहतै नहि कहतै हम बुझि लेबै। हम मालिकके कहबै से एना एना बात यऽ मालिक, हम किछु दिनका समय लै छी, हम अहाँके पैसा दऽ देब, कोनो हम बच्चा तऽ नहि लेबै, कोनो गाँव छोड़िके तऽ नहि भागि जेबै से मालिक हमरा किछु कहतै। अच्छा ठीक छै, जब नहि बेचता तऽ हम की करू? चुनलाल। ओ मालिक, पुरि गेलो 12 घंटा। कुर्सी 12 घंटा के टाइम मालिक देन छलो ना? दही रुपया, दही जल्दी रुपया निकाल। रुपया आ बैसू मालिक, पहिले बैसू। अरे कुर्सी की दै छी, रुपया निकाल ना, कुर्सी पर बैठल जे नहि कहलियौ एलियै। से बात कर पहिले। देखियौ मालिक, हम अपना भरि तऽ बहुते प्रयास केलहुँ कि अहाँके रुपैआ हम दऽ दी, केकरा लग नहि गेलहुँ पैसा खोइचा पाइ मांगै लए, लेकिन कोइ मदद नहि केलक मालिक। ओहिके लए के हमरा पास एकोटा रुपैआ नहि यऽ। हम किछु दिनका समय लै छी, हमरा किछु दिनका समय दिअ। हम हम पैसा दऽ कुछ देब। नहीं जाने छियै बौआ, तोरा तऽ 12 घंटा के मोहलत देने रहियौ, लेकिन आब ओहिसँ बहुत ज्यादा समय भऽ गेलौ का है ना, ताहि दुआरे आब तोरा हम समय नहीं देबो। समय में कुछ ना देखे, घर से निकल, घर से निकल, काय पसंद करो सब। मालिक, अरे घर से हम सब निकल जेबै तऽ फेर रहबै कतऽ? जत्ता जो चल अंगूठा लगा चल अंगूठा मालिक केहन काज करै छथिन लगा, ठीक अगर है। घर से वाला- निकालि लेथिन तऽ फेर हम सब रहबै कतऽ अरे, एहन काज नहि छोड़ू करथिन मालिक। आइ निकालथिन हिनकर पैसा दऽ देबै जहन्नुम में आइ जाओ नहि काल्हि जहन्नुम ओ सब हम में कुछो नहि जनै छी लगा मालिक हाँ आ भेलै बात चल निकल आ जो रोड पर तू सब रोड पर जो रोड पर जो चल निकल भाग मंगला हाँ ताला लगा ना घर में पूरा जे है ना एकरा केकरो हाथे जे है बेच दै के आब देखियौ अहाँके भी राख। अपने ही घर से बेघर भऽ गेली आब कहाँ जेबै हम कहाँ जेबै अब तो हमरा अपने कुछ समझ में नहीं आबै करू तो करू की अरे महाजन के चक्कर में अरे घर से बेघर भऽ गेलहुँ लेकिन ई मालिक सब केहन हैवान भऽ गेलै एको राति मजबूरी ने गरीब आदमी के समझे ए देखियो जबरदस्ती औंटा लऽ के कागज पर ए घर यहाँ पर से चल बेघर भऽ यहाँ पर टिपना लो ने झाड़ रोदना नहीं पसाओ यहाँ से निकल निकल देखियो मालिक निकल यहाँ से कहाँ जेबै हम सब जहाँ जो रोड पर भीख मंगे कटोरा लके देते लात चक्कर के पर चल देवता बात से नहीं माने है क्या दुआ तू सब जे लाते के देवता छा क्या घटा घटा देखियो मालिक गरीब आदमी के अनाज नहीं उजारियो वहाँ अरे के। जो गरीब अरे जा, एक आदमी होए कि गरीब के घर बसबै है निकल मार अब आज से जाई हमर राजपाट भेल मंगला मुन्ना लाल के की करबै ओकरो तो धमका के आयल रहिए ना सही बात कहै छे रे उ तऽ अखन तक ने हमरा कुछ कहै ला आयल चलू चलू ओकरो घर पर चल चल हे भगवान अब तो कतौ भोगे नहीं रहलो कतौ भोगे नहीं रहलो नहीं घर के नहीं घाट के बीच मझधार में आके फंस गेलो उठा मालिक कनी टाइम दियो ने मालिक तारा माँ के टाइम दियो ने बोल मालिक के लगा टाइम देबो तोरा लगा, उठा मालिक गोर लागै छी मालिक मालिक छोड़ि दे हमरा घर लए। मालिक अरे सारा माँ के मालिक हम सब कमाइ कहाँ से पैसा दऽ देब? टाइम पर टाइम फेल भ रहल हो ना समय दिया मालिक मालिक चल अंगूठा ली। हेलो मालिक हम सब कतऽ जेबै उठा दे देब जब अहाँके। जाके हो रोड पर जाओ रोड पर। नहि मालिक अंगूठा मालिक कतौ जेबै निकल चल निकल यहाँ से, चल निकल मार मार घर खाली कर घर खाली कर जल्दी निकल जल्दी निकल जल्दी उठ चल निकल, चल चल निकल जा देख अपना मालिक के के गो घर द्वार छै कतऽ जेबै कतऽ हम सब रहबै एको गो रुपैआ पैसा नहि मालिक कटोरा लऽ कऽ रोड पर जाकऽ भीख मांगू भीख मांगू मालिक बिहार पकड़ै छै ए पैर पकड़े से निकल चल तू चल जो मालिक हाँ अब क्या करे ये घर सबको अभी सब अपना अंदर में कर लो हाँ बुझा कि नहीं यहीं पर जो है दारू का उद्योग खोल देंगे अच्छा दारू का फैक्ट्री खोलिएगा हाँ गुड़ की अच्छा, दारू ठीक है ठीक है अच्छा रहेगा चलिए बढ़िया रहेगा ना हाँ हाँ चलिए ना तो चल। चलिए आइए पैसा नहीं देगा तो क्या हे भगवान केहन केहन लोक होइ छै जेकि गरीबके गरीब कखन नहि बुझै छै और एते परेशान कर छै कहियो अपना सबके अपने ही घर से बेघर कर देलक सब गोटा कतऽ आबि कऽ भटकै छी ओतऽ आबि कऽ हम कहियो कहाँ जा सकै छी की करि सकै छी एहिके अलावा कोई दोसर रास्तो तऽ नहि छै ओ सब तऽ ठीक छै लेकिन सबसे बड़का गलती अपना सब कऽ बैठलियै ब्याज पर तऽ पैसा लैए के नहि चाही ब्याज पर जखने पैसा लोक लै तखने खायल अन्न नहि पचै ओ तऽ घरसँ बेगर हेबे करतै नहि साथ देतै ब्याजवला पैसा तऽ की कहियो चुना लाल हमहूँ सोचने छलियै धीरे धीरे दऽ देबै से न दऽ पेलियै से बाबूके घर से भगा देलकै अरे उएह बात तऽ पार्टनर हमरो पास छै हमरा पास पैसा छेल लेकिन हम चाहलहुँ मालिकके दऽ दियै तऽ हमर कनिया कहलकै यौ घर चुअइया घर बना लिअ घरमे पैसा लगा देलियै मालिकके पैसा नहि दऽ पेलियै ओहिके लैके हैया देखब आइ अपने घरसँ बेघर भऽ गेलहुँ आइ आ बादमे आबिके बैसल छी बैसल छी किछु समझमे नहि आबैए सबसँ बड़का गलती कऽ देलहुँ ब्याज पर पैसा लऽ कऽ बेकारे लेलहुँ उएह सालाके काल भऽ गेल आइ नहि लेने रहितहुँ ब्याज पर पैसा नहि आइ घरसँ बेघर होइते आब कहियो होते राति कऽ सब कोई कहाँ जेबे कहाँ जेबे ने हाथ में कोनो रुपैआ है दीदी न खाए पिए ला कोनो सामान है भूखे प्यास से चारू कोई मर रहल छै एतऽ पर ओहि मालिक के नीक नहीं हेतै कोर फुटवा के कल्पना पड़त की कनिया कल्पना तऽ पड़ि गेल देखै छियै ई ब्याज के रुपैआ के जे है हम लगानी लगबै छलियै भिरानी लगबै छलियै शुद्ध आदमी से लै छलियै आ ताहि दुआरे देखियौ हमरा जे पिलुआ फड़ि गेल जांघमे पिलुआ फड़ि गेल का अखनो देखियौ पिल्लू सब जे है सुगबुगा रहलै हन एते मंगला हमर जे ई डकैतबा जे निकाललक हन सब बाहर पिल्लू मालिक अहाँ सब एतऽ तक एलहुँ आ ई सब कोना भऽ गेल कोना भऽ गेल चुनालाल हमरे अपने अपने आप पर हमरा पछतावा भऽ रहल हन अपने आप पर पछतावा भऽ रहल कि तोरा सबके बड हम सतेलियौ घर से बेघर कऽ देलियौ घर से बाहर निकालि देलियौ आ तेकर भोगना हम भोगि रहल छी जे हमरा पिलुआ फड़ि गेल डॉक्टर कहलखिन कि तुमको टांग कटवाना पड़ेगा तोरा सबके शराब हमरा पड़ि गेल एना नहि हमरा करबाक चाही एना नहि करबाक चाही हमरा मालिक ई तऽ भोगना भोगिएके छल आइ भोगियौ आ चाहे 5 साल के बाद भोगियौ एक ने एक दिन तऽ भोगना भोगे पड़े है माफ कऽ दे हमरा माफ कऽ दे आ जो छोड़ि देलियौ तोरा सबके जते सूद के पैसा है सबटा छोड़ि देलियौ मोर तू दऽ दिहे बुझले आ जो अपना अपना घर में रह गऽ घर वापस दऽ देलियौ जो जो रह गऽ घर में मालिक एकर जमीन के पेपर दऽ दियै हाँ दऽ दी दऽ दीही हिनका सबके सतेलियै तें दुआरे ओकर भोगना भोगि रहल छी नहीं आब होइए लऽ तऽ कऽ ई हम की जमीन के करियै जमीन के पेपर राखि लिअ अहाँके पैसा सधि जायत नहीं नहीं हम एहन सब तऽ काज भटकबे जब करै मालिक के गोर कटेते ना तो उहे जमीन बेच के फिर डॉक्टर के दे देते पैसा छी। राखि लिअ मालिक कनि कहै छी आब ने- की बजै छी कहलाम में कहै छै ने आदमी नहि बलमान होइ छै समय बलमान होइ छै समझलियै मालिक अहाँ सब जेना हमरा सबके धक्का मारि के भगेलियै ने घर से एही के चलते अहाँ के भेल अखन आ ई वएह की सब पड़ि गेल वएह सब अहाँ के तऽ पूरा देह में पिलुआ फड़ि जात रहा से निमन रही केहन बात बजै छी केहन बात बजै छी सही बात कहे अरे कहावत नहीं सुने छियै चोरी के धन मोरी में आ पाप के धन प्रायश्चित में आँय? आइ अहाँ जे गरीब आदमी के तड़पा के आ पैसा वसूली करै छलियै ओ पैसा अहाँके पचल नहि पचल सही बात कहै छै सुना लब पाप के धन बुझी पापे में चलि गेल ताहि दुआरे ने ई दशा भऽ गेल हमरा अब टांग हमरा कटबाबे पड़त लेकिन जे चलै छियौ गलती डॉक्टर। केलहुँ से केलहुँ आइ ताइ के बाद एहन गलती नहि करब नहीं नहीं आब एहन गलती नहीं करब चलू मालिक जे हम सूद पर पाइ लगायब बाप रे बाप टांग कटबे पड़तै हमरा बुझियौ देख लेलियै आँय एहिमे देखी की तऽ होनाइए छलै अते जे गरीबके कल्पैते ओ कल्पना कहाँ जेतै सही बात कहली आँय सही बात कहली देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै अरे गाँव घरमे अखनो देखै छियै कि ब्याज पर पैसा लगा देत आ लगेलाके बाद गरीब आदमी पैसा नहि सधा पाबै है तऽ ओकरा की करत ओकरा मारत पीटत घरसँ बेघर कऽ देत आ ओकरासँ जेना हैत तेना पैसा असूलि लेत आँय लेकिन एना नहि गरीब आदमीके तड़पाबैके चाही एते तक कि अहाँके मदद करैके चाही गरीब आदमीके आ एना जे तड़पाके पैसा वसूली करबै ओ कहियो पचत अहाँके पाइ कहियो नहि पचत एक ने एक दिन निकलि जायत अहाँके आँय देखलियै मालिकके की हाल भेलै ताहि दुआरे अपने सबके कहै छी ब्याज पर रुपैआ लगबै छी तऽ लगबै छी लेकिन जे गरीब आदमी दैया अहाँके उएह रुपैआ लऽ कऽ खुश रहू एना नहि कि जोर जबरदस्ती ओकरा साथे करियौ एना नहि करियौ कि घरसँ ओकरा बेघर कऽ दियौ एहन गलती कखनो नहि करब।